कनिया पूछो ना कथी सब पूछबो हो से। कथी पूछिए, सब चीज बड़ बढ़िया है। देखी तो आयल छा त नाम ठेकान पूछबो हो ने, ओनाहिते चलि जेबा। ए त अहीं आयल छियै त अहीं पूछबै ने कि दोसर आबि कऽ कोइ पूछि देतै? पूछिए पूछिए। कथी नाम है बौआ? फुलकी भेलै। कते क्लास में पढ़ै छह? 9 पास कऽ कऽ 10 में गेलियै। अखन 10 के परीक्षा नहि देने है, 10 के परीक्षा दऽ देतै। पढ़ऽ में नीक है बौआ। हाँ से तऽ हमरा कहने है बौआ। आ खाना उना बना लै छह? हाँ सब चीज बना लै छी। तब ठीके है, जा तऽ पूछि लेली। आ जो बहिन जो। हेतै जाइ छी। बौआ हमर बेटी पसंद भेल? हाँ हाँ पसंद भेल। की अहाँके बौआ कोनो काटे वाला हव से? पसंद है नी? हाँ पसंद है। पसंद भऽ गेल तऽ की दानो दै छै ना, सोचि विचारि कऽ आयल छियै कि केना? आब पहिले ई सब कहती तब ने कहबै हम। देखी ना, हम सब केना कहबै के माय आय, आब सौदा मिलतै तऽ बियाह शादी होबे करतै कि। कहो ना बौआ, तू अपने से कथी सब सोच के आयल छा से कहबो हो ने। हमरा देवर के तऽ मोटरसाइकिल चाहबे करी। भेलै मोटरसाइकिल तऽ भेबे करलै, हम सोचने छी मोटरसाइकिल देबै। आरो कुछ? आरो चहर भाई रे चहर, तोरा घोड़ा बन के हम घुमा दी छियौ, चहर ना रे। कथी है कथी है का कछुआ आय ई हो बाबा क्रिकेट आय भाग गेलै। का हुआ भतीजी? मम्मी गेलै तोरा लड़की देखा। लड़की देखा गेलै सचो? हाँ सच में। दादा हमरा भाई के केना लटकैने है बस बियाह के चक्कर बियाह में होतै। हम भाई भतीजी। आओ भतीजी कब के कुछ कथी में हुआ जेबी? सी गे। कथी में जेबी, बस में कि टायर गाड़ी में? हम तोरा बियाह में जाबो नहीं कर, यहाँ लचको करके बियाह नहीं चाहिए। ये कोई के भाड़ा पैसा भतीजा तू जेबे नहीं? हटना नहीं जाइतै। कैला वना करे? चिंता बियाह भेल है ना, लेकिन जे भी भतीजा जे भी भतीजी। ए, तोहर माता आरि गेल है, पूरा बात पक्का पक्की होती भऽ गेल। चल रे भतीजा चल, तोरा बिस्कुट की दै छ। नहीं जाइतै मम्मी का काटू नहीं जाए बा। ला ला। रे माई के चल एक बिस्कुट की दे। हे हमरा भाई के काटू नहीं गिराई है, गिराइला नहीं तो तोरा गिरा देबो हम, बुझला? सोना 8 आना कहला आ चानी कते कहला? 40 भरि। 40 भरि। गाड़ी एकटा आ कुर्सी पलंग जे अहाँके इच्छा होत से देबै। हम गाड़ी में बड़का गाड़ी नहीं देबै जे बुझि जाओ। तऽ कोन गाड़ी देतै केहन? 125 सीसी डिस्कवर दऽ देबै, ओकरो 2.5 लाख रुपया पड़े है। तऽ भेलै गाड़ी तऽ कोनो देतै नहि, सेकेंड हैंड तऽ नहि देतै ने? देख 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 है, शादी विवाह में देख सेकेंड हैंड तऽ देख, फर्स्ट हैंड देबै। हाँ तऽ से है, हमर दियर पुरान धुरान गाड़ी पर नहि चढ़ रही है। देख हम ओते बेवकूफ छी हैं जे बहिन के विवाह करब सेकेंड हैंड गाड़ी देबै कि नया गाड़ी देबै? पूछि लेलियै खरियाद कऽ तब भऽ गेलै फिक्स ना तेपा। हाँ या पर फिक्स है, लेकिन गाड़ी अगर डिस कहि देबै नसवान के दे देते गाड़ी डिस्कवरी, छोटे मोटे गाड़ी देते बोलू। कहि देबै कि हम डिस्कवर गाड़ी नहि। अच्छा। आ 40 भरि चांदी 8 आना सोना। सोना हाँ। आ नगद नहि कहलकै। नगद नगदो चाही बौआ? देखी तऽ आब बरियाती में जे गाड़ी सब हेतै, रथ उथ जे होतै तऽ उहे भाड़ा उड़ा बर बरियाती के खाय पिए ला 50,000 तक के। 50,000 बौआ? अच्छा होते नहीं कोनो बात, 50,000 होते मिला देबै। नहीं सब दिन बियाह शादी होई है, एके बेर तऽ होई है, 2 दिन के खेला रहे नहीं। अच्छा नगद मान के चलू नगदे 50,000 रुपया भेलै। आ ठीक है, एहि पर ओके कऽ दे माय, ओके कर। तऽ ठीक है, अतबे में बात फाइनल बुझिए ना। हाँ हाँ हाँ। हेतै तऽ आब हम चलै छी, बड़ लेट भऽ गेलै। आ देखी तऽ चलू केना कि चाह पान पी कऽ जायब? नहि नहि, चाय कई बेर के पियो पीबे तऽ कैलियै। जा दे बौआ, जने जाइते खाना ताना खिया दै ना। भेलै की ओते नहि करऽ अच्छा पड़तै। होते होते। आब कुछ दिन में तऽ होही वाला है रिश्ता अपना सबके तऽ चल चल चल। जो माय जो। दऽ अबै छियै। ठीके है। सारी एते बौआइ छली हम, लड़का हमरा कतहु नहि भेटल, लेकिन हमरा मायके दिमाग देखी, फट लड़का खोजि लेलकै। हँ दिमाग होबाक चाही तऽ हमरा माय जी का। अकेले कोनो चीज करऽ में बड़ परेशानी। इस बोझ है। भौजी कथी भेलै, फाइनल भेलै कि नहि भेलै? के नहि लड़की? लड़की हमरा केना नहि पसंद हो जब अहाँके पसंद आता। ए पसंद भऽ गेलौ, बात विचार भऽ गेल फाइनल? हाँ ये भ गेलै सब बात विचार फाइनल। कथी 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 सब मांग के लिया? गाड़ी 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 पहले गाड़िए कहली है, गाड़ियो देत। कौन कौन कौन? डिस्कवर ना नीक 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 डिश वाला नीक बड़ नीक। त बड़ नीक उहे गाड़ी सरकार लग के तब हम कहली कथी ओमे जाऊ ऊपर नीचा। आरो आरो कुछो नहीं कुछो नहीं। आरो 8 आना सोन। आ कथी कह छै ओकर फुटा 8 आना कम भेलै। 8 आना हां कथी नाक में का बनेबे आ कि कान में का बनेबे तू भ जेतौ ओतबे से। आ चानी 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 40 भरि 40 भरि कमे भेलै 40 भरि बुझली। आरो कहतियै त फेर कहली दूर कथी जाओ बेसी बात के बढ़ाबऽ लागी वही पे ओके कऽ देली। ओके ओके आरो कुछ? नगद नगद 50,000 50 ओहिमे से 5,000 हमरा आइल के दऽ दिया। कैला छाड़ा सब मांग करते नहीं पहले रोज के गाड़ी के भाड़ा निकलती तब अहाँ के हाथ में जाइत। अकेले परेशान छी कथी वह ने बजे हमरा विश्वास नहीं होयो सही में फाइनल भ के आइल हो। बजर खसो त बियाह शादी के मजाक करबो हम। फाइनल हम क के अइलिया। आब जे कोई पूछत से बियाह दान करे के लड़की है करबे अर्जुन में कहबी नहीं हम फिक्स भ गेल। नहीं कैला कहबै ओइसे बेसी देते त ओकरे फाइनल हे जवान के पक्का आदमी छी बुझली की रे बात बाजू नहीं भ गेल ओतबे में आ लड़की बड़ सुंदर देख सकै नहीं छी त कहला ओतने नटंकी कर छी। ठीक है नहीं कोनो बात। कतो लोग के कन्या ने निमन मिलल त कतो चिकन हम अबै छी। बेसी छमर छमर नहीं करू आप कनी लिमिट में रहू। नहीं करबे छमर छमर केना नहीं केना गुदगुदी लगे के या क्या खोला नहीं बाजू बकनी ये न तन बेकार के कोई भैर उड़ देती त दिमाग खराब भ जात हमर परेशान छै एकरा बियाह लागी। ओए गाड़ी में तेल सट गेले जल्दी एबा कि नहीं एबा से कह रे तू के दिमाग चट जा हमर। भाई तोर गाड़ी के तेल सटे त हम नहीं अबै छियै। हां आब न भैया है गोर लगे छियै बड़ी समस्या में छियै। हां मजाक करब तोरा। हां चौरी में छियै अर्जुन घर से कन के पछाड़ी की बात नहीं जल्दी आबो भैया जल्दी आबो। भैया कौन गाड़ी छई रे सार रे अरे नहीं चिन्है छी कौन गाड़ी? पल्सर है ने? हां रे सार पल्सर है। कथी भेला ई गाड़ी हमरा नहीं दे है। कत दहेज में डिस्कवर दे है। बियाह करै छियै? हां फाइनल भ गेलै सब चीज। रे सार त डिस्कवरे गाड़ी डिमांड करै छी। हां हम भौजी डिमांड केलकी है सोना और चांदी और पैसा और पैसा सोना चांदी बुझ गेलियो रे सार रे गाड़ी त डिस्कवरे देने हो ना? हां डिस्कवरे। अब सार सार ले एक था टाइगर पल्सर टाइगर टाइगर नाम एक टाइगर देख ले सार चढ़बो करै छी ना त हीरो लगै छी एहि पर। हां सार वो डिस्कवर पर चढ़बे तो लोग बेइज्जती बेइज्जती कर देता। सक्सेस नहीं गाड़ी? बिल्कुल सक्सेस नहीं निकला है दम ने दुर्गा पा दे मुर्गा। हाँ। वही गाड़ी के नाम ही वह डिस्कवर रे सार वो है ई गाड़ी जे लेबे ना। हाँ। तो ई गाड़ी पे कुछ शौकीन जी का एकदम राजा महाराजा जी का जेबे एना करण भैया एक बार जे हम देखा के आउ ई गाड़ी। अब भागले कि ने सार तोरा हम देखबो ला कान दी छु लगा दी बरसा को तो पल्सर मांग लेला देखा देबे त ये लाइन हर हटे जा ये देखा ये जो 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 तोरा बस के बात नहीं पल्सर लेना है जो डिस्कवरी में काम चले है। ललका कलर हो ना सार हम ब्लूका किन के देखा देबो। ए सार पहले किन के देखा धमकी दी अपने टोला में। हां डिस्कवर गाड़ी सही में नहीं बढ़िया हो ये पल्सर बढ़िया हो ये सार कतु कथि कथि ए कथि भर में नै छी नहीं कथु अबै छी कनी देखी देखी कत्ता कत्ता अबै छी 1-2 घंटा में कनी एगो साथी ले जाय पड़तै एकरा नहीं कहबै अपने से जाय पड़तै। भैया ओ भैया अरे भाई देखते मात्र भैया भैया करे लगले बुझाई डरा गेले। क्या ए ले ना ठीक है बैठू बैठू गोर लगे छी। खुश रहू तो की बात आए बैठल जाओ पहले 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 बैठल जाओ बैठल जाओ बैठ जाओ। की बात? कुछ बात करके छल भैया। अचानक की बात कौन बात? वो दहेज में नहीं कहल के डिस्कवरी गाड़ी है। हाँ तो वो हटा के जब पल्सर कह दीती ना तो कतू चल जीती पहाड़ो तहाड़ पर वो डिस्कवर के इंजन सीज भ जेती सुन लिया। तो की विचार अपना ही के पल्सर लेते? हाँ पल्सर लेबे 1.5 से सीसी। डिस्कवर नहीं चलते? नहीं नहीं चलते पहाड़ पर कनी बेसी ऊपर चल जाए छी सब दिन नहीं नहीं चढ़ते। क्या आइ के कुटुम के मन चढ़ले कि नहीं से कह। तऽ चढ़ल नहि जाइ छै। की करबे तू? एकरा लए हम की बाजू? लवली बुआ के फोन लगबी, ओकरा जे होतै से हम कहबै। हाँ। उहे गुनासो है ना एगो। जी जी जी, इहे एगो ख्वाहिश पूरा कर देल जाओ। अच्छा। आ बाकी धूमधाम भड़ाका भुरुकी से शादी करल जाओ। कोई बात नहीं होते, जायल जाओ अपना ही। हम सब बात विचार क के अपना ही के खबर करबे। हम सब बात विचार विचार क क। जी जी, हाँ, विचार नहीं करा पड़ते तो हेते हेते हेते। जाओ जाओ जाओ। जाओ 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 जाओ, हेते हेते, प्रणाम प्रणाम। हाँ प्रणाम, जाओ जाओ। हेते हेते, प्रणाम माई, प्रणाम प्रणाम। जाओ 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 जाओ, चल गेले। ए फुलकी, मोबाइल ला तो मोबाइल कर दी मोबाइल। ये ने में कथा में डकर बे हैं, मान के चल अखन मांगे हो क्या कथी पल्सर, फोन काल मांगते अपाची, फोन चार चक्का। आ फेर ढौआ ले लगलू बस बतिया उठा लू। हेलो। हाँ हेलो, की बात बड़ी अचानक से फोन कैलियै, कोनो बात? कहलियो ह बौआ, हम ई रिश्ता नहि करबो। अरे बा, अचानक कैला ने बजै छियै? रिश्ता हम नहीं करब? बहुते बात भऽ गेलै आ हमर बेटा कहै छै ओहि घरमे रिश्ता हम नहि करबै। रे बौआ रे, ले तऽ कथी कहै छै तोरो? हाँ कथी कहे है? हम रिश्ता उस्ता नहीं करबे, हमरा कोनो बात के दुख नहीं लागल है। हाँ बस रिश्ता नहीं करे के है, फोन राखू चुपे चापे। कोई भड़का उड़का देलकै या हमरा देवर दिया कुछो कहि के? है हमरा गांव में एक दू आदमी हमरा जरे बड़ दुश्मनी चले है, उहे होते कुछो कहि दे रे नहीं? हमरा कोई ने कुछ कह लगा, लड़का के बात से हमरा मन में दुख लागल है और कोनो बात नहीं, फोन राखू। हाँ हाँ से अपना लड़का से पूछू ना। आ भैया बात कर ले, धर के धर चल। वहन वहन रिश्ता हजार लेते चल ना। सार के डिस्कवरी पर सब दूध किने ओकरा थार दिए 2000 दिए सार के जुता देबे। आया बता तो कथी कह देली यहाँ फोन कऽ के? के करा? कथी कह देली लड़की वाला के? लड़की वाला के कहाँ कुछो? कुछो नहीं तो ताले केना कह के हम ई रिश्ता नहीं करबे? कोई रिश्ता नहीं करबे? नहीं, फोन कऽ के डायरेक्ट कैंसिल करी है, कोनो तो बात होते नहीं। रो भाई, डिस्कवर के बदले पल्सर है तो मांग लिया सार सा। कौन कौन बड़का पहाड़ मांग ले लिया? रूपचंद के देख लिया पल्सर तो हमू मांग ले लिया, एमे कौन बड़का बात है? बड़का बात नहीं रे कोट फूटा, एक तो केना केना के हम ओतबे पर मानै न छलिया आ तू ओकरा घर पर के कह जे गेली हमरा पल्सर दे तो अब रहन वहन नहीं करते बियाह। केना नहीं करते, जाय छै डिस्कवरे कभी दऽ दिया। नहीं सीधे फोन काट देलकै एकर, हमरा हाथ से रिश्ता तिश्ता नहीं करे के हबा, एहन एहन के दिन एहन एहन के रात है। तो आप बियाह नहीं करते? नहीं, हम तो सोचे छली कि गांव के कोई जाके भाड़ देलकै, लेकिन तू तो अपने जाके भाड़ ले रे भरुआ कहि के। बल पल्सर ले चहर पल्सर होते तो बियाह कुमर ठेला कहीं का नहीं तान। सार जहिया बियाह के बारे में बेसी सोच ले छी तो ये गोरे रे कोनो खटका लाग जाए। लगबे करतो, तू अपने से लगबे छे। तोरा कोन जगह रूपचंद के कोनो गाड़ी ही रूपचंद थार किन दी तो थार किनबे। नहीं। औ का से जतबे ततबे पर बियाह करबे नहीं। जोन के भौजी केनो के मनैये। रह दही, हम बेइज्जती होय नहीं जात छी। नहीं करबे हम अपने खोज ले आ कल उड़ाइ ले कोनो छोड़ी के जो। गई एना करना। कथी? आब नहीं बजबी कतौ आ नहीं गुनगुनेबे आ चुपे चापे लगा दे हमर सेटिंग। हमरा से नहीं होता, बेइज्जती नहीं होबे हम। दूसरे ताक न त चुपे चापे क लेब। सार हम पागल छी अपने, बेकार में जे से कह देलिए जाकर। सार रूपचन एक नंबर के है, एकरे वजह से घर भरेलिए। नहीं सार हमरा एते सिखेते आ नहीं हम ओहि लए जाके उगलतिए। जाइ छी भौजिए के मनबा उपाय लगेते।